अहाँके एकटा प्रेमिका या कहल जाय स्त्रीक दरकार, कारण जे स्त्री होइछ पुरुषसँ बेसी होशियार, स्त्रिये तऽ होइछ पुरुषक परिपूरक। कविताक शीर्षक अछि स्त्री या प्रेमिका। ई कविताक अनुवादक छथि सुभाष चंद्र यादव, जे बंगलासँ मैथिलीमे अनुवाद कयने छथि। कवितामे नारीक विविध रूपक चर्चा कयल गेल अछि, चित्रण कयल गेल अछि। सुनल जाय। अहाँके एकटा घड़ी चाही जे अहाँक सब काजमे कहत ठीक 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 ठीक। अहाँके एकटा आईना चाही, नहि रहलासँ अहाँ कोना देखब अपन चेहरा। अहाँके एकटा एहन टॉर्च चाही जाहिसँ अहाँ देख सकी अपन आत्मा। अहाँके एकटा सहभोक्ताक अछि दरकार जे अहाँक प्रेम, काम, आशा आ क्लान्तिकेँ बुझि सकत। अहाँक सर्द शरीरकेँ गर्म करत। जे हिमालय अभियान पर निकलि सकत। जे अहाँक तापदग्ध शरीरसँ स्नेहपूर्वक सुधि पोछि सकत। अहाँक स्थविरताकेँ जे गुड्डी जकाँ उड़ा सकत, अहाँक चंचल मनकेँ जे अटका सकत, जेना गृहस्थ आड़ि दैत अछि। अहाँकेँ एकटा प्रेमिका या कहल जाय स्त्रीक दरकार, कारण जे स्त्री होइछ पुरुषसँ बेसी होशियार, स्त्रिये तँ होइछ पुरुषक परिपूरक।